शराबी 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 मैं शराबी। आह, बाप रो बाप, केने है घर? जाइ छियै मौगिएके खूब गरिएबै आइ। हमरा एक कम्या ई पौए भरि भेल हन, कमसँ कम 1 किलो होइके चाही दारू। के छ गे? आगे माय। हाँ। केहन छौ तोहर दामाद? के एको दिन फोनो आर नहि करै छौ कहियो? गे तऽ पी के तऽ भरि दिना ढेंगरायल रहल है, तऽ ओकरा कथी मौगी याद पड़तै आ अथी सास याद पड़तै आ ससुर याद पड़तै? ताहि दुआरे तोरा कहै छलियौ, ओहन मनसा से हमरा बियाह नहि करबाबै ले। तोरा सबके तऽ छलियो कपार पर बियाह करबा देलक। ओकरा सब कोनो सुख मिलै या ना? ना साँझ भर के सिंगार पतार आनि कऽ देबो ने, किछो आनि कऽ दै छौ। भरि दिन पियो दारू तारू कऽ कन। गे तऽ हम थोड़े देखे गेलियौ रो, बाप के कहलियौ तऽ बाप कहलक जे बड़ सुंदर लड़का है। बताई तऽ हम कहाँ पढ़ल लिखल, उ कहाँ देहाती गवार बनल रहैत रहै छौ। हमेशा दारू के बोतल हाथ में लऽ कऽ गुड़कल रहै खेती पथारी में जाके। बुझि गेली माय? हम नहि रहबो ओकरा संगे, हमरा नहि रहै के। ऐसे नीक हमरा दोसर बियाह करा दे। सुन ना, तऽ तोहर गलती ना हौ। हमर कथी गलती है? देखै, जींस पैंट साड़ी के हले कहलू हम अपना लेखन पेन्हला त ना साड़ी पेन्है छही, ना सिंदूर लगाबै छही, ना बिंदी साटै छही, ना ई देखै त ई चूड़ी चूड़ियो ना पेन्है छही। एगो में स्टाइल से जींस पर धैले रहै छही। जाइ छियै मौगियाके, तेत मारि मारबै, तेत मारि मारबै जे नैहरामे नाम रहैके नहि, नाम नहि लेते रहै जे हमरा छोड़िके जवानी आ नैहरा रहै है। तऽ गौवा सब रहै है, झक्का है तऽ जवानी आइ 5-6 दिन से हमरा कहियो नहि फोन करेलक हन। एक तऽ हम एते सुन्दर लड़का, दारू पी कऽ आरामसँ रहै छै सुतल, आ तैयो नहि फोन करै है कन। आइ देखै छियै, जाइ रहल छियै ससुरारिमे, सबके सालाके गरिएबै आइ। सार ससुरोके मारबै आ साउसोके मारबै आ घरवालीके मारिके यहाँसँ लऽ जेबै हम अपना गाँव। कि ओहो है बुढ़वा बापके बेटा, तऽ हमहूँ छियै दूगो बापके बेटा, एहिमे की है कम? आ जाइ छियै मारबै, तत मारि जे हम ककरो कहै लायक नहि रहबै, मुँह कान तोड़ि ताड़ि देबै। कहाँ छ गे? गे मोगिया, तू कहाँ छ गे? 5-6 दिन से हमरा फोन नहि केला है। तोरा बाप माय के बियाह से तोरा बाप हमरा बाप से बियाह करू। गे माय देखी, माय देखी, टाटी वाला फेर ए पंखा है, करंट लग जाता। हैं, हमरा तो करंट से न डर होए है। गई मैं के तोरा घर दारू पीने, बाप रे। एने जमाई होइ छै, सास के गाली दै छै। ए, माय गे माय। दहेज नहीं देती तो हम अपना गायर दे देती। तो दहेज ए, सारिनिया बुढ़वा है केते पीका चल एलो ना। की त भेल? बाबू हमर खड़ा है आय। की है देखै के बाबू खड़ा? छै, देवाल है। हैं? दवाल है? हाँ। हमरा लग रहल है बाबूए है। बाबू है तो सब जगह बाबू नजर आवे लगला, दारू पी के अच्छा, जरूर। चल चल चल, हमरा घर चल। बौआ। बहुत दिन से नहीं जाइ छी, चल चल ए चल। हटो, हम घर जाइ छी। एनाहिते नहि हम जेबै, पहिले हमर शर्त मंजूर करबै तबे हम घर जायब। हम कोनो शर्त नहीं मानबो, तू हमरा से बियाह केने छै, चल हमरा घर। बियाह के जगह मैं चल, देखै चल। छी। सुनू ना, हम नहि जेबै ना। काहे ऐसे करैत रहै छियै? हमरा घर पर क्या नहीं, फोन नहीं केलक 5 दिन से। तू कौन सा कर देला? हम नहीं खेलिए फोन त। ये तो हमर मोबाइल हरा गेल हन। मोबाइल हरा नीक के, एक दिन अपनो हेरा जेतै ना कतौ त नीक। केना हरा जेबै गे? हम के दूगो बाप माय के काहे छियै। हरा गेल? अहाँके मोबाइल हेरा गेल तऽ? छियै। केना के छियै तऽ बीए फाइनल केने छियै। ज्यादा बिया केने रहते से दारू पी के टल रहता है, हमरे पढ़बै छ? हाँ गे। रतौनी माने छले हमर बाप के आंख। जमाई हथिन तऽ बहुत कुछ कहत। है, चुप ना। चुप की ना। बोलबे गे? हमरा मैं से तू लड़बे गे? गे हमरा मैं वाला तोरा पड़ते भऽ जेतौ गे बुढ़िया। ना। ए हमर माय के बुढ़िया बुढ़िया नहीं कर, अपन माय लागे बड़का जवान की है तेना। देखली हन, जे दिन बियाह हो जे दिन गेल छली, कते सेवा केहन केलकौ। हमर बेटी के करम जड़ गेल जे हम दामाद मिललक। दमाद बीए फाइनल है। हाँ, बीए। यह दरपी बा दामाद मिलक, बीए फाइनल है। बीए जमाई फाइनल नहीं है। रहती ना तो अहाँके बहुत कुछ कहती। कुछो ने, हमरा लग कुछ नहीं चलेगा। उस पर रात साथ देगा साले, कोई घर में आग लगा देगा, जला देगा सबको, नहीं रहेगा तो मेरे साथ। हाय, हमरा घर में आग लगा जाओ ना, अहाँ अपना घर में आग लगाई। हमरा यहाँ अपना बेटी के 10 हम बाबू चल कहाँ? गेलै। बाबू के कही ना जाके। जवानी भरल जवानी में दुख काटे पड़े पहिले हमरा। समझा ना, हम जाई लो। ई हम समझाबै छै, जो जाके कही बाबू के, हम नहीं जेबै से कहि दै छियै। चल हमरा साथे। हमर शर्त हियै तब हम जेबै। हमरा के तू शर्त रखबे गे? हाँ, हम शर्त रखबो तब। कौन शर्त हो, बता। कौन शर्त? हाँ? हमें तोरा अहाँ के घर में हम साड़ी पहिर के नहीं रहब से पहले कह दै छी। एते एते चूड़ी तूड़ी हमरा नहीं होत पहिर के रह। ते ते मौगी साड़ी नहीं पहने देखी हो गे, तू सलहो श्रृंगार करबी तब ने तोरा रखबो हम। हमरा बुते नहीं होते ओते अगर पोस के जींस पहन के रखिए। जबी हमरा गाँव तो तोरा छोरा सब लूट के खा जेतो। हां त हम नहीं जेबे, हम एथे रहबे नहीं। किया नहीं चलता जेबी हम तू? नहीं जेबे। तू साड़ी तोरा पहन के जाय पड़तो। हम जेबे नहीं करबे साड़ी पहिर के कहि। किया नहीं जेबी तू? जे नाटक करके करे गेले। पिटाई लगतो। नहीं नहीं जेबी तो पिटाई लगतो, तोरा बाप के लगतो, तोरा माई के लगतो, तोरा पूरा कल खानदान के लगतो। के बाबू के बजा ना गए। चलिए आउ ना। ई कथी के हल्ला गुल्ला सुनै छै अंगना में क्या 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 सुत देखू उठे ना। लोग भगवान के पूजा करे आ ई अंगना में एकदम तऽ छीन अहाँके तऽ कौआ आँख जकाँ ना रहे ना जे अहाँ छिलाइयो जमाइ के। खोज के लाइली हन हल्ला लेकिन की गुल्ला करतै होइया बुढ़बा हमरा लग गए सार के मार देबै सार के नहीं देते देखियौ देखै छै ई बाबू हल्ला करे हाँ। छिर रे की करबै समझा दियौ ना जाउ ना समझा दियौ साइड में जाके ई हल्ला गुल्ला तऽ करे तोरा न तोरा गाड़ी आवे आ तू कनफुसकी करे जब समझा दे समझा मार के भगा फट्ठा से एकरा अगे हमरा मारते गे बीए फाइनल केने छियै बीए तऽ तू बीए फाइनल केने तऽ है? हमर बाप तोरा न जड़े हाँ, अहाँके लाज शरम न होइया चुप ना किया के लाज? ससुराल कथी के में लाज? तऽ ताना मारै छी कान आइ हमरा अहाँ अपना बेटी के हमरा संगे विदा करू तभिए हम जायब नहीं तऽ आइ मारि के खा जायब अहूँ के अहूँ के आ सबके आ घर में आगि लगा देबै हमर और हमर बेटी के तऽ किस्मत जड़ से तोरा एहन बेउरा से हम बियाह कऽ देली पहली उ दिन जे है, देखती, उहे दिन सरवा देखती। के कथी नाम हम है की तोरा जाने दुआ गेली एहन बेवड़ा है बेवरा है अहाँके बेटे के छै के तऽ छिहत्तरी जकाँ ले गेल देखै छियै केहन लगै छै हमरा बेटी के बारे में एहन नहीं बोलब ना तऽ जी पकड़ के घींच एको बार नहीं बोले एको बार नहीं सलाह बोलने देगा तुम लोग को हैं? मैं इसको लेके जाएगा तो एको लेके बेर जाएगा नहीं बोलने देता देखियौ। हम जेबे नहीं करबै किया नहीं जेबै तऽ हमर शर्त मानबै तबे जेबै नहीं तऽ कोई नहि जेबै शर्त नहीं दे दो देहात में ई की करबै संस्कृति एकरा नहीं समझाउ चलेगा। ना देखै छै कते नाटक हैं? करे है ओकरा की समझाइए पी के ले कहले जे हमर बाबू पिछुअती में आयल हन तोरा बियाह करा देबो एहन बात हां हमरा तऽ मालूम नहीं छल कि बेउरा खानदान के बेउरा जाओ बेउरा ए, हमरा खानदान पर अंगुली नहीं दिखा सकता है साला नहीं तो तोड़ देगा सबको हे देखियौ एते बड़का पी के लोग ए, जे देखबै। केहन आइ बेउरा सब देखी, बाप सुन रे ले बाप। भाग ए, आ सुन जो ना सुनाई। समझाबै ले सुन करंट ना लगता बाप रे बाप कोई करंट नहीं हमरा लग चलेगा हम अपने बैठो ना, भाई भोज देता करंट है बैठो ना, की बात है हमरा ससुर से से। क्या तो है हमरा दूस दूस के थू थू केने है कना सारा समाज हमरा थू थू घिना के धऽ देलक एकदम कथी यहाँ के बांध रहल बेवड़ा रोड पर ने चले दा कोई केहन बेउरा दामाद खोज लेके केहन ए, बेउरा दामाद खोज कौन माथा लेके चोद का है बेवरा दमाज हम कहै छली कि पुष्पा राज हमर दामाद है लेकिन पुष्पा राज की ई तऽ बेउरा है कन बेउरा पुष्पा राज है नहीं, साला। बेवड़ा राज बैठू नहीं, ना, बेवड़ा बैठू। राज पुष्पा राज ने बेवड़ा राज है। ए, तैयार हो जल्दी साड़ी पहन के हम साड़ी पहिरबे नहीं करबै ना साड़ी जाके पहनना तेना पड़ेगा माधर चोद तुमको ए जल्दी साड़ी पहन अब ई, तैयार हो तैयार तैयार हो सिंगा जल्दी कर तोरा लग के तैयार भेल छै ना जाके तऽ ओए, जाउ नहीं तऽ नहीं जाब सुनू। साड़ी पहिर कऽ की अहाँ जे हमरा बेटी के तभी से डांटने छियै हाँ। जे तैयार होतै केना केना कथी होतै? पर? अहाँ कमा के दै छियै कमा के दै छियै तब ने हम खाइ दारू पिए छियै ए, एगो मोबाइलो देली सो बेच के चाटि गेली सोना के हनुमान जी देली से पी ए, के सोना के गेली, पाँच- ई पाँच चांदी के पाँचो रुपया में दू नहीं पैसा बेचा रहा तबे ना हम अपन बेटी के जे कंगन देली हाथ में हार वहाँ बेच के बेवड़ा चाट गेल देखै छ हमरा बेटी के सब गहना गुड़िया सब बेच के देखै अपनी छियै? गाड़ी फ्री में पहनने है का ई जींस से देखियौ, अहाँ देने छियै अपने हाँ, हम देने छियै। ना, अपने देने अपना सुनै वो पाइ छियै? देने हमरा बेटी के हम- एक हम अपने दूगो पायल देले छलियै वहाँ एके गो पायल देले एगो पायल बेच के पी गेल कहीं देखियौ हम अपने गंजी आ ई लुंगी पहने छियै का जींस टी शर्ट पहने छियै हम किछो नहि जानै छी हम नहि जेबै हमरा नहि जाके माँ एकरा जाय भेजा पड़त अहाँके हम जेबे नहि करबै जाय समझा लिअ हमर बेटी ना जात जाते केना हम हमर बेवड़ा बेटी पर जात वैसे ही आइ लऽ जेबै आ काल्हि पी खा के मारबै पीटबै ना भगा जात देबै हमर ना बेटी। जीतै कहिया मारि के भगलियै हन जे देखियौ तऽ एको रति है कन गर्दन में ओंगल सुतने हाथ में चूड़ी किया नहीं अच्छा, देखै तऽ आब नहि पहने जो अपना मर्जी से नहीं पहने हम तऽ दै छियै पहने अहाँ अहाँ देने देबे नहि करबै तऽ पेटी में धाल है के नहीं पहने पेटी में धाइले झूठो के पेटिया पेने है पहने है पहने है पेन है कोन हे चुप ना रहू बात कथी लाज पचायत और सुन लो ओकरा भेज दियौ, बहुत हो हम गया नहि अगर ना हमरा- होत तो बढ़िया से हमरा- इलाज कऽ देम हम यहीं पर हम एकर जा- भाई पहले हमरा अपना बेटी के इतना दशा कहिए दाग उग सब देले रहे पहले अहाँ अपना बेटी के जा दियो अहाँ से विदा कर दियो चुपचाप और बात खत्म करू सबसे हम न पहिले। जानी ओकर बाप जानत पूछियो जा ओकर दियो अहाँ बाप से पहले सोच लियो बाद में बहुत बड़ा तांडव हो जाए हम जाने दाब एक ही बात पर जाय देब हाँ। अहाँ अगुआ अगुआ के बोलाओ ओहिके बाद हमर बेटी जाती यहाँ से न तऽ अगुआ नहि की जात कर हमर जेतै अगुआ आब भऽ गेलै बियाह भऽ गेलै बेटी। ओहो अगुआ के छोड़ि देबै अगुआ जे बियाह करके ठकि के करेलकै एते जे हम खर्चा केली बेटी के जे किया दुखे काटेला अबे 1.5 साल भऽ गेलै बियाह के बियाह के 1.5 साल भऽ गेलै तऽ आब अगुआ जेतै भाड़ में आब जा- अपने दुनू के भऽ गेलै जा दू है पी के केकरो से आन चल मलाई तुल मलाई तऽ दूगो गाड़ी देबै आ एक मुंगरी धऽ देबै भऽ गेलै केना दऽ देबै फेर केना का रोइत का नहि की हाथ आब नहि एतै जा दियौ एकरा पहिले आ हमरे घर पर हमरे बेटी के ओते बेइज्जत केने तऽ छै वहाँ घर वाली केतना के गाड़ी करैत देने छै वहाँ धऽ के की करब नहि करब हमरा तऽ ई बुझबे न करथिन जे सास है हमरे हम गरिया कुछ नहि देलखिन जानै हँ। छी अहाँ बेटी के विदा करियौ हमरा संगे हम नहि जेबै ना अहाँ जाबै तऽ से हम नहि किया जेबै अहाँ नहि करै छियै जा दियौ पहिले जल्दी चलू जल्दी हम नहि जायब किया नहि जेबै हम ओतऽ साड़ी पहिरबे नहि करबै तऽ जाके कोन फायदा है आब देखियौ अहाँ कहियौ ई रीति रिवाज के ई उल्लंघन करे कि नहि अहाँ देबै तब ने पेनतै सब नहि कुछ जब तक पेनतै बाबू तैयो हम नहि पहिरबै देख साड़ी लियौ आब अहाँ कहियौ आब अहाँ कहियौ आब अहाँ समझैयौ अपना बेटी के हम पहिले अहाँ समझू हम अपना बेटी के समझा लेब पहिले अहाँ समझू हम की समझ हम तऽ अपन ओ एगो तऽ एक दिन मिनट समझबै में तऽ नहि। समझ जैतै ई तऽ कनि मनि होइए जाइ छै अहाँ दस सुतरू महीने ने पहिले दोस्त मही में कनी मनी हो जाइ छै, अहाँ अपना बेटी के जल्दी विदा इहे करू। दोस्त मही है, इहे दोस्त ई तऽ मही। डेली भऽ जाइयो। ई तऽ हमर फ्रेंड है दोस्त। फ्रेंड है। जी आप। मैया के हम मैया तऽ ई यहाँ के है? ससुर छी कि दोस्त छी जे हमरा सामने में अहाँ पिए छी? नहीं, नहीं। कम से कम करियो तऽ लाज करू, शरम करू। ससुर। पता नहीं अहाँ के माय बाप कोन लाज के हरिया है उनटा देने, कोन पानी में लाज है कन धुने। नहीं नहीं, आब छोड़ू तेरे बात, एकर छोड़ू, बेटा चलू, है। ए, चलू ये चलू। नहीं जाए हम साड़ी पहिर। देखियो ओना किया जबरदस्ती कर छी? जींस पेंट पहनने ई कहि रहल हम जेब, लेकिन जींस साड़ी नहीं ताई पहनले। के मॉडल है कन जमाना, मॉडल देखे छै कि नहीं? अच्छा, ओए हमर बेटी मॉडल जमाना अच्छा, के आइ है। कहियो दर देहात में जे जींस पहनते तऽ की करते छोरा सब? छौड़ा सब की करते? छौड़ा सब से की लेना देना है? तऽ लाया हरदम ओकरे पर नजर टकेने रहते, लूट के खा जेते एकरा। हे भगवान, जमा गिया। हाँ। तू समझाई बेउरा के, हमरा तऽ हम दिमाग की पच्ची समझाइए? हो गेल। ए खबरदार, समझाई बेड़ा तू। नहीं कर सकै छी हमरा। दुनू अहाँ दुनू अपना बेटी के समझा दियौ कि हमरा जाय ला और ले जल्दी विदा करो। ए? लेट हो रहल है, टाइम सरबा कहीं के हाथ नीचा क के तोर बर्दाश्त करे ई ना कि कपार पर चढ़ल जा छकन। तब- बढ़िया से इलाज करबो यहे पर। इलाज पिलाज नहीं, और दारू बेटी के के जना इलाज से में। सर पर ढुकलो जो निकाल देबो यहाँ पर। पहले बेटी के जल्दी विदा करू हम। बेटी के तू शांत रह, बेटी के जना एकरा हाथ बेच लेने छी। समझाबै छियै ना। समझाइए जल्दी। अहाँ की ओकरा से मुँह लगबै छी? एनिया के समझा पड़े दादी। रुक जाउ, गिराउ ना नु, दमाद के चक्कर में हमरो गिरा। दमाद के चक्कर, दमाद पी के अहाँ कने पगलाल, अहाँ कथी पी के छी पगलाल? दाय की कहै छ? की करबिही, एते जे खर्चा कऽ के गाड़ी देलियो, सोना देलियो, दहेज देलियो, आ तू तऽ जानबे कर छी कि तोरा कनियो गो से बहुत दुलार से पलरियो हम सब, एके गो तू ही दौड़ दुनिया में बेटी छी। की करी एते खर्चा कऽ के जे केलियै, की करबी, एकटा किस्मत में जे लिखल रहे अब उहे जे होइ करम हेता। में रहै छै उहे ना होतै, की करबै? ई हम बेवड़ा के संगे हमरा नहीं रहै के पिया कर। देखियो फैन कहि रहल है बेवड़ा। ना, ए, समझा दियो तऽ बूढ़ पर डांडर कर दे, हम इधर से कहि रहल अंगुली छी। के नीचे के बात करन त कथी बाप अंगुली? के देखाउ छ, अंगुली तोड़ देबा हम। तू अंग्रेज देबा। सुनू ना, अहाँ तनिका धीमे बोलू ना, बहुत टाइट में अहाँ बोलैले। अहाँ जे कहाँ हम टाइट में बोल छी? हम समझाबै छी ना हमरा हम बेटी एकदम के। धीरे से बोल रहल है। हाथ नीचा कऽ के बोलल करू, बैठू देखियौ, चुपचाप। अहाँ इतना यहाँ डांट रहल हतियै माय बाप के सामने, तऽ घर ले जाके अहाँ की करैत की हेबै से करबै? बतैयौ। प्यार करे छलिए। यह प्यार है? हाँ। पार्टी वाला नहीं तो देखो गाड़ दे रहल है एकर। प्यार हमरा करै गाड़ देने तऽ हम खुल कंदान के उकेट देबै। तऽ ई समझ की लियौ। करैत? एकरा तऽ देह जरल है। गमो किया एना ने समझ हमरा अपने ज्यादा डर ना लागल। बेना खोचाइ दै छी हम एकरा। हां। तब ई शांत रहतै। फ्री के एकर। तऽ देख लियौ, बहुत ओवर से ना कुछ जमाई बुझ के सुन। बोलै थी। सुन छोड़ पहिले, एकरा ओकरा समझाओ पहिले। कोई अथी नहीं, अपना समझा दाई के जल्दी। समझा पहिले। बौआ कही ना। अब तऽ तोरा ओहे घर में न जाय के ह, जेहन भेलै ओतना जे गहना गुड़िया सब देले छलियो, सोना चानी सब देलियो, अब की करब? अब जेहन करम में किस्मत में रहै तेहन भेलै। तऽ तू एके गो बेटी हमर छल दुलरुआ, लेकिन दोसर घर तऽ बेटी पढ़ाई होबे करै छै ने, जाही के होइ छै ने। माय जेबै लेकिन फेर नहीं पी पी के नाटक करतै। अब नहीं करतै, अब करतै ना तऽ फेर आब बाप के करते ना भेजबो। दाई तऽ हम अगुआ जे है, अगुआ के लऽ के ओकरा घर पर आके आ बढ़िया से हम इलाज करेबै, बुझली? आ की करबह, आदमी के भाग तकदीर से नसीब रहै है कर, की बुझली, केकरा नसीब में की रहै, केकरो में खुशी रहै, आ इहे तोरा नसीब में लिखल हो तऽ की करबी? कहीं भगवान कहीं चल करे तऽ आगे जाके बदलि जाय, सुधरि जाय। ठीक छै, जो कहबा से हम करबै। हाँ, की करबा, अभी तैयार हो जा। बाबू। हाँ। जेबै केना हम? इधर उठा गाड़ी जे देले है से की केलकै ई? जे तऽ लऽ के आयल होते ना कहीं। पूछा ना एकरा से। निमहान। हाँ, हाँ। उ जगह उठा गाड़ी देली जे की केलियै? ओ अपना छी। हाँ। उ तऽ बेच के पी गेलियै। गे हे मैया गे भगवान। मैया, देखी रे बाप। कोन बड़ी बात है, बेच के पी गेलियै। आया तऽ हमर बेटी के कथी से ले जाब? हमर बेटी दूरा कथी पर से साइकिल, जायत? दूरा पर साइकिल लगल छै। हमर बेटी हमर साइकिल पर बेटी बैठ के साइकिल जा। ओहे लागी देली, साइकिल पर हमर बेटी के ले जाय लागी गाड़ी देली र। कोन जाही के नहीं, साइकिल पर जाए, गाड़ी पर जाए। तऽ गाड़ी पर जे जैते से ई जाता, पहिले साइकिल पर गाड़ी लऽ के जाउ, गाड़ी जाउ लऽ के अहाँ गाड़ी जाउ। गाड़ी लऽ के में तेल जरे है केना, साइकिल पर कुछ नहीं जाए, सीधा आराम से पैडल मारो तऽ चलो। बाप के अहाँ के ओतनो औकात ना छै तेल भरवावे ला? औकात की रहतै? हाँ? बचपन से तऽ पिए के सिखेलकै तब बाबू। पसी खाना के पसीबा। अच्छा आब अहाँ दुनू जाओ, कहीं हम घरवाली से बात करै छी, जाओ। की करै ले चलू ताले। चलू ने, की करबै दाइ? की? तैयार हो जा, ताले घर में हम सब जाइ छी आब। चल। ये चलू ना। हे ओनाहिते चलि जेबै हम साइकिल से, जायब जे अहाँ गुड़कैये दो रास्ता में तऽ पीने छी। नहीं नहीं नहीं, हम नहीं कुछ करब, चल चल। की मान गेलियै ना? मानि गेलियै। अब हम लेकिन आगे कमायब और खिया और कुछ नहीं, आराम से ऐश मौज से हम मोबाइल किन देब एगो चिकन वाला। ई हाँ। मोबाइल छोड़ू। हाँ। और आराम से चिकन जगह के घुमा फिरा पूरा बढ़िया जगह, चलू ना। ए तऽ जींसो देबै ना? आ जींस, ई जींस से ई फेंक फेंक देबै आ हाँ। ऐसे 5000 के जींस किन देब अहाँके। बात तब आ तऽ दस चल। हजार के टी शर्ट आ जे कहबै से किन देब, चलू ना। ई तब तऽ हम चल अभिये चलब अहाँ चल। संगे। चल चल, तैयार हो, चल। ठीक है, हम तैयार भऽ तैयार के आबै हो। छी। ठीक। चल तैयार हो के आओ। ये सुनू ना, ये की कहै छी तैयार सुनू। नहीं होइए नहीं छोड़ू ना ई साड़ी ताड़ी के पहनते चलू या जींस में जींस पहिन आ, चल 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 गई my गई देखिए सरवा सब क्या है संता के चल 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 यो हम कते जल्दी मान गेलै रुकू ना फोन लाई दिया ना तब चल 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 जल्दी आओ रुकू ना यो my के नहीं कहिए हाँ, कह दियो गाड़ी कह दियो my की भेला ए देखी तोर दामाद मान गेलो आ बाबू देखी। कतऽ चल गेलखुन हे यहाँ ना की देखियो जाइ छी दाइ हां जाइ छियै देखियो मन खुश भऽ गेल दामाद बाबू हमरा ऐसे मान गेलथिन देखियो दाइ बोले चल एहने जींसे में चल दाइ गैस तऽ खत्म हो गेलै जा मिठाई कीन लिह तो हमरा सास ससुर ला बाजार में तोरो गैस के आइए खत्म हो गेल छला की करबी गैसो वाला नहीं एलै चल चल फोनो नहि गोर उठेलै। लागली गोर लागली बाबू ठीक चलू ना छोड़ दै छी गेट चलू तक उधर। खुशी रह दाइ खुशी खुशी रह। से रहिए निमन से रहिए ठीक है चल छोड़ दो चल दाइ रुको हम साथे तो गोर लगा तऽ मांगू ना हमरा रुको ना की भेल गोर लगा पैसे तो देख काट भ जेतै गे मैं मतलब अभिये ना सुधार लिया ना हाँ पैसा दे काम भ जेतै तोर पैसा काम भऽ हम बाबू आब कहाँ से पैसा देते बाबू के पास पैसा नहीं है अहीं तो रुकियो ना अपने भ जेतै मांगू तो मांगू अहाँ कैला गुदु गुदु कर छी कम जाउ ना गाड़ी आर छूट जेतै ओना आ देखै छियै सिंगल पर बहुते भीड़ रहै एकर जाम रहतै तऽ मंगनी में फंसि जाब जाम में चलू ना छोड़ दिया ना है चलू ना यहाँ के पैसा के पड़ल ये चलू पहुंचा दिए रुकू ना कहीं देर और रुकबै तऽ मिल भुला गेलै तऽ गंजिए ले जाइ है लोग की कहतै छोड़ छोड़ जा दे जा दे जा दे हमरा पूरा पैसा बोलो चल लगे रे अभियो घुमा ना चल जेबे जेबो नहीं करबे खाली पैसा के पड़ल है। जल्दी चलू आ जल्दी लालची है कौन